ई छौरी कते नीक है। हो बा, बड़ नीक लगे है। ओकरा जी का रह दिए तऽ कथी से कथी भऽ गेल रहे। बड़ नीक लगे। ई छौरो तऽ कनि नीके है। आ ई बिलन मुँह बना के देखे छै तऽ हँसिए लगे है दतुगा के। केहने ने के हमरा दतुगा, छी छी। ये भौजी। हाँ कहो ना, बैठो बैठो। हाँ कहो। ये मोबाइल में कथी कथी देखे छियै? देखू ना कते ई करे के बाद छोरा दतुगा के देखे छियै। हमे रोज रोज फोटो अपलोड करे, हम लाइको नहि करै छी। छी, हमरा कते नहि नीक लगे। एकटा बात कहै लए एलियै। हाँ हाँ कहू ना। अहाँके बियाह बियाह से भऽ गेलै? हाँ। हम नहि रहबै। तऽ अहाँ कहै लए कथी चाहै छियै? हम करा दिअ। अहूँके करा दू? हम नहि रहबै छुच्छे। तऽ हमर विचार से अहाँके करबा देब तर छौड़ी तक पड़तै नहि? छौड़ी तक पड़तै? अहाँके बहिन ने? हाँ। हमर बहिन तऽ है, तर अहाँ जने बियाह करत कि नहि पूछऽ पड़तै नहि? ये अहाँके बहिन हमरा देख खूब हंसी छलियै। हँसै छलियै? और हमरा के कहावत कथी? कथी? हंसलो तो पटलो। हँसलो तऽ पटला। हाँ। हम हमरा हमरा पसंद करे तब न हंसैया। हमरा बुझाइ है आ कोन ठीक ओनाहि तो हँसि दैत हेतै। ओने तो केना हंस देते ये? तऽ एकचोटि हमर बहिन के बारे में बुझबै कोनो बॉयफ्रेंड है कि नहि, न तऽ अहाँ जने हमर बहिन के बियाह करा देब। नहि करू ने टेंशन, एगो काम करू ने यौ, कनि पानि पिया ने भऽ जाउ ने। बियाह करब तऽ पानि नहि पिया देबा? हाँ, करा देब करा देब पानि पिया पड़ा। सब दिन तऽ ठकबे करे है। कते दिन से पानि पीबै छियै कि की नहि पीबै छियै। कहै छै बियाह करे बियाह करे, बियाहो ने कऽ दे आ पानिओ पिया दै छियै आ तैयो ने बियाह कऽ दे। आइ जाइ छियै कहबै, आइ जान, आइ जान नहि छोड़बै। बहुत जल्दी लो ने पानि, बड़ प्यास लगल है। लू ना जल्दी पियो, रुकू रुकू पिया दै छी। कमे पी लिअ। नहि नहि, भऽ गेल भऽ गेल। हम पीलू या? हाँ हाँ, पीलू पीलू। ये बड़ मीठ लगे अहाँके पीला। है, बड़ मीठ लगे है। हाँ। हाँ तऽ पीलू ना, तऽ जमा पीलू। हाँ पीलू। चुट्टी ले जाते हमें मीठ है पानि। नहि लागत, नहि लागत। हे। हाँ। हमरा नहि नीक लगा ये। कथी लए नहि नीक लगे अहाँके? अहाँ अपना बहिन से जोगाड़ लगा दियौ ने ये। हमरा बहिन जे जगह ले हम कहली तऽ हेतै लगा देब। अब हमर बहिन के पूछऽ पड़तै ना वो। अहाँ तऽ मानतै सब कि दिन नहि। अहाँ तऽ सब दिन ठकबे करैत रहै छियै। कहिया ठकली यौ? जते दिन से अहाँ ठकै छियै ओते दिन में हमरा तऽ क्या गोट धिया पुता रहतै भऽ गेल। अहाँ तऽ छोटे टा के छलै तऽ कोना के अहाँके धिया पुता भऽ गेल रहतै? तऽ ओ भऽ जेतै। केहन केहन बात बजै। बात बजबै नहि यार। हे भौजी। हाँ कहू ना। हे अहाँके देखै छी तऽ हमरो बियाह करके मन करऽ लगैत रहैया। तऽ हम कहै तऽ छी अहाँके हम करा देब। अहाँके ओनाहितो देखैत रहै छी भैया संगे कतौ कतौ जाय तऽ हाथ में हाथ पकड़ कऽ, तऽ हमरो तऽ औरो नहि नीक लगैत रहैया। हो बा, अहाँ कहिया से अहाँ बिगड़ि गेलियै यौ? ई बिगड़ छै हम? तऽ एहन एहन बात करऽ लगलियै। तऽ गप करते एहन तऽ बिगड़ता। हमरा आरके बियाह भेलै तहिया तऽ अहाँ एतबे टा छोटका बौआ छलियै, आब ओते बुझल भऽ गेलियै। तऽ सब दिन बौए रहबै अहाँ सब? नहि, से तऽ नहि रहबै। अहाँ सब की से की भऽ गेलियै, हम बौए रहबै? ठीक है, हम अपन बहिन जने अहाँके हम बियाह कराइए देब। हमरा बड़ मन खर करतल है अहाँ। तऽ ठीक है, हम कहै छी ने अहाँके हम बियाह करा देब, मन में शांति बना के राखू ना। आब नहि होइए शांति। अहाँ बहिन के देखै छी ने तऽ हमर छाती ने फटऽ लगैए। हमर बहिन ओते निमन है से? तऽ। ओ बा, तऽ ठीक है, हम अहाँके करा देब, ओहिके लागि टेंशन नहि करू। सुतै छी तऽ नींदो नहि होइत रहै, अहाँके बहिन के सपना आबैत रहैया। आ हमर बहिन बड़ निफिकर सुतैत रहे। हमर सपना नहि देखे है यार। हमरा की अहाँ जब लव करे है कि नहीं, हमरा तऽ कहे दीदी साथ में खाइ छियो, सुति रहै छियो, भोर में मम्मी आर बना दे तऽ खा लै छियो, फेर आर घुमै फिरे। तऽ कहियो हमर सपना देखते? हम के जाके कहबै ओकरा? तब ने देखतै। अहाँ कहबै तऽ कथी हैत? अहाँ बात करबै। हमरा लाज होइत रहैया। हमरा लाज होइत रहै तऽ करबै तऽ भए गेल। तऽ हमरा लाज होइत रहै तऽ हम कथी करबै? अहाँ कहियौ ने। ठीक है, हम अहाँके आइ जाके हम अपन बहिन जने पूछब करे है कि नहीं, आ तो हम अहाँके कहब। नहि ओ करैत हेतै तऽ कभी सपना देखै लए अपने प्यार पड़ जेतै। होते होते। हे बुझिए। हाँ हाँ। हम बहिन के सपना देखे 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 छै मोट दे पातर भऽ गेलै कते। हाँ तऽ हम उएह सोचै छलै आइ काल्हि अहाँ केना लौटल जाइ छै, बात ई है यार। हाँ पक्का करा के नहीं है। हाँ यौ करा देब, केना अहाँ टेंशन लै छियै? हमर देह सुखल जाय है। हमर बहिन एतै तऽ हम कराइए देब ने। एते तब। हाँ। तऽ पापा समाज भेजबै। समाज भेजबै। ए कथी के गप सब होइ छै? हैं, कथी के गप सब होइ छै ना? जाना तोरा तऽ हमरा पर ध्यान दै छौ। तोरा पर ध्यान देबै हमरा भंडारा करै के है। देखै ने बुढ़बा बुझबे न करै छौ तू। तोरा के दे हमें जी मचोड़ दे। हाँ। देखै छियै कि ना? देखै छौ मोट कर दे पातर भऽ गेलै। तऽ सीमेंट लऽ कऽ जोड़ि ने ले जे जे खालटो बुझाइ छौ ते जे पातर किया रहबै, सीमेंट लऽ कऽ जोड़ि ले। से बात नहीं हो। हाँ। तू जा चलि जा जा हमरा कथी हमरा रहला से कोन डिस्टर्ब होइ हो से कह। ओनाहिते चलि जा, हम अपन भौजी से बतियाइ छी। हाँ जवन हम नहीं दानो कैला पाइ है। सएह तऽ पूछै छियौ। ढौआ है तऽ बियाह के कोन कमी है? पाइये तऽ सब कुछ है। पाइ एकरा मे कोनो कमी रहे से। सएह तऽ। हाँ भरि दिन रहत खाय पिए में, छोड़ा के खीबे में नहीं यार। तऽ देखै तैयो देह खोलल जाइ है। तैयो देह सुखाले जाइ है। चिंता फिकिर भऽ गेलै बहुत। चिंता ककरो कनि पानि पीब ले मन ठीक। अगर तो अपने ध्यान है, अगर बुझाइ छै अपन बियाह भऽ गेलै ने। हाँ। तऽ कुछ फुरेबे ने करे अपन बियाह भऽ गेलै तेना बुझाइ छै गंगा नहा लेली। हाँ। अरे बियाह तऽ तोरो कऽ देतौ से बियाह करे के एकटा नौबत अबै कि ना? एखन तू कोन बियाह करबै? यहाँ तऽ हम अहाँके भाई के समझाबैत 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 परेशान भऽ रहल छी। जखन तखन अबै है कहैत रहे बियाह करा दू अहाँ अपन बहिन जने। हमरो बहिन तऽ पढ़ै लिखै है, बाबूजी जे बात करबै तब ने हेतै, ओनाहिते भऽ जेतै बियाह। नहीं ये वो नहीं कर तू क्या गेलै धिया पुता। सएह तऽ। अरे एकरा बुझाइ खेलौना धिया पुता नहीं खेले। हाँ तऽ ई हमरा कहै हला कि अहाँ अपन बहिन जने हमरा बियाह करा दू। ई कही? हाँ। अरे गुंडा कहीं के नहीं तहन आ बैठे जे कह कर के मौना मौना मौनी। अगर अभी देखू ने पहिला बैठत के केना के करत। आ दे हाथ में हाँ। गोसाई खेलबे। देह में भबरे सन गुदगुदी लगैत रहै छै। गुदगुदी लगै छै। हमरा सुनू लहसुन खोना आधा किलो के। लहसुन के ने का कर लगैत रहै छै। पियो जे खो। पियो। करू लगतै यौ। करू लगतै। अहाँ तऽ मोने मोने बात सिखबै एमे मुँह महकैत रहै छै ने यार। अहाँके मुँह महकैत रहै। अच्छा कथी करबे? छोट दियो रहे कनि प्यार नहीं करबे एकरा तऽ ई छोट भऽ प्यार गेल। करै छै हम अपन देवर जन बड माया करै छै। अहाँके की था यौ? हम एक जेना बैल माल के खीबै छै तेना के थथुन उठा देलक तेना करै। तोरा जकर बुझै छौ जखनी तखनी आबि जेतै दाबि लै छौ। सएह तऽ। कहिया देखबो? ओकरा नहि डाँटबै आब। हम सोचै छियै कथिए की? हमरो बहिन के तऽ पढ़ाइ सठे जेतै 2-3 महीना बाद। एकदम ठीक भऽ। तऽ हम सोचलियै कि हम अपन बहिन के बियाह करा देते अहाँ भाई। कारण तऽ ई हमरो तऽ साइड भऽ जाइ छै हमर तऽ हम नहि एहिठमा भागो भऽ जेतै। भागो भऽ जेतै कथी भेलै? ई और खुश रहतै ने। ये हाँ। ओकरा मरम होइ छै। हाँ। मरम हमरा होइ छै? किसान सार जना पैस तैस तऽ नहि गेल छियै। बे गप नहि कहू हमरा। से हाँ। अहाँ तऽ सुन्दर कोनो छै। तऽ हमरा से बड़ सुन्दर हमर बहिन। अहाँके बहिन यऽ? हाँ। सुन्दर हेतै से जरूरी नहि, हमरा अहाँके तऽ भऽ गेलै ने। से हाँ तऽ फोन काम करबो नहि करब साड़ी ताड़ी जाने फसल। आब हम सोचै छियै हमर एक नातनिक देवर है तऽ हम अपन देवर जने बहिन के बियाह करा देते। कनि हमरा आब देह हाथ और दुखाइ लगे, आब आबि के कनि मनि कामो कर देतियै। जाय तू जाती। हाँ, जाय तू जाय तू जा। दीदी देहो घमाइ छौ राति के। नहीं हो देह नहीं घमा है। कथी घमाइ है? कखनो कखनो हमर जमिया घमा दे। अरे अच्छा जंघिया कहीं घमेलै है। तऽ नहीं घमा हम है। बुझि गेलियौ बुझि गेलियौ। हाँ तऽ सुनू ने कथी करबै आब से कहू। एकरा अहाँ अपना बहिन से जोगाड़ लगा दियौ जब सब करब सब परीक्षो के टाइम खत्म हेतै परीक्षो सएह भऽ तर जेतै। अहाँके भाई बड़ सेवा करलो हमरा। बहुते दिन से हम ठकली काम करेली जाइत पीस दे है। आब हम अहाँके भाई के झूठ नहि बजाब। हमरो बहिन के पढ़ाई सटते 2-3 महीना बाद, तकर बाद दुनू कह के इएह लगन में बियाह करा देबै। जाइत पीच दैया हमरा देखे तऽ बिठुओ काटि लैया। लाख लगत दे देबो कथी बिठुआ अहाँके तऽ कहै छै हाथ लगा बिठुआ काटे तऽ लात लगे जातत नहि। अच्छा लिअ भेलै ठीक है। तब ई हमर विचार में है कि अब दुनू कह के शादी करा देबै 3 महीना बाद ई वएह लगन। एक नंबर कुमार इहो अपन जे है एते तऽ कनि मनि आब हमरा महारानी जी का बैठ तक बैठ के तऽ खाइ पबै ना हम। हमर बहिन तऽ कहि देतै, हमरा जाइत पीट देतै, जमे काम करि देतै। एक नहीं छोड़ा, शादी विवाह के हेतौ आ कभी हम भिन भिन भऽ जाब से नहि हेतै भिन भिन। हाँ, नहि ने। अहाँ सब पलंग पर सुतब, खाना बना के लौते अहाँ सबके मुंह में खिया दे। एक नंबर। एक नंबर, चल। एक हेतै कि नहि? हाँ, फर्स्ट क्लास भऽ गेल, चल। चलू।